दोसर पहलवान अमीरी सहनी और शेरा पहलवान। जी बालकृष्ण जी, जी जी हम श्यामलाल मेहता जी से हम अनुरोध करब कृपया ई पहलवान के चिन्हारी करवाओ। पहलवान के चिन्हारी के रूप में सतीश पहलवान, सतीश पहलवान के हम अध्यक्ष से आग्रह करब हाथ उठा के। सतीश पहलवान दक्षिण के रूप से देख रहा छियै, उत्तर पश्चिम में घुरल छै, ओकर नाम छै सतीश पहलवान। पहलवान जी हाथ थोड़ा हाथ ऊपर कर दीजिए। ये है सतीश पहलवान और उनसे और आप 85 74 85 पूरे 9 किलो का डिफरेंस है भाई। अच्छा देखते हैं हमारे नेपाल वाले कुछ कर पाते हैं या नहीं। क्या बात है जी, हम जोरदार ताली के साथ स्वागत करते हैं। कुश्ती पहला कुश्ती हाँ तो दोसर कुश्ती राजकुमार जी। हाँ जी, इधर पहले का तैयारी हो गई। दूसरा अमीरी सहनी के साथ की जा रहा है शेरा पहलवान जी के हरियाणा से छे और ओकर वजन के बात करल जाए। नहीं नहीं वजन से कोई नौकरा हिंदी में कह दियो कि ग्राउंड के भीतर में चले थे। हाँ तो शेरा पहलवान जी, शेरा पहलवान जी अगर आप हमारे माइक्रोफोन की आवाज सुन रहे हैं तो कृपया आप 2 मिनट के भीतर इस ग्राउंड में आ जाए शेरा पहलवान जी। और हम कहब अमीरी सहनी साहब, अमीरी सहनी जी पहलवान जी यदि तपाईं हाम्रो माइकको आवाज सुन्दै हुनुहुन्छ भने 1.5 मिनटको भित्र जब राजकुमारले शेराजीलाई 2 मिनट टाइम दिनुभयो भने हामी नेपाली छिटोमा हिँड्छौँ। त्यसैलाई और खास करके आजका कुश्ती के अगर आनंद लेल जाओ तो भारत और नेपाल के बीच हमरा तो लगे कि राजकुमार जी, हाँ जी हाँ जी, ये दोनों पहलवान आपस में बातचीत करे छे। नहीं यो भूल गेल छे। नहीं नहीं देखो बातचीत तो जरूर करे छे लेकिन वो कहीं से हम दोनों पहलवान से आग्रह करब जे अपना दोनों बीच ग्राउंड में चल जाओ। सतीश जी थोड़ा बीच में और हुनकर कर कमल से होते तो अपने बीच में आबि जाए। बालकृष्ण जी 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 ई मुकाबला शुरुआत करवे से पहले जी हम सतीश पहलवान से गुराजुश करब कि अहाँ 10 मिनट के भीतर में ई कुश्ती के परिणाम दियो। एक सतीश जी हमार अहाँ के भाषा बुझै नहीं छै, एकरा हम हिंदी में कहै छियै। सतीश जी आपसे थोड़ा अनुरोध है कि अपना कुश्ती को 10 मिनट में फाइनल एग्जाम दे। और हम देख रहे हैं यहाँ पे अमीरी सहनी और शेरा पहलवान, अमीरी सहनी और शेरा पहलवान के बीच में मुकाबला करवा रहे हैं देवानंद गांव पालिका के अध्यक्ष लाली प्रसाद मेहता और हरिनगर गांव पालिका के अध्यक्ष जी। तो चलिए शेरा और सहनी के बीच में मुकाबला। महेश भाई, महेश भाई तिमी अपना ऑपरेटर जो ऑपरेटिंग सिस्टम लाई ठोक तारी आ रहा। महेश भाई प्रदीप एमपी और तीसरा कुश्ती प्रदीप एमपी वर्सेस राहुल नहीं कुश्ती हुआ दियो कना देखा दियो तब कहबै। यो तैयारी भाई तो कहू, तैयारी तो कहू रहता है, तैयारियों रहे छै पहलवान साहब। आइ धीरेन्द्र जी ई ई पहलवान तैयारियों हेतै है अपना तो एहने भूल जेबै तऽ नहि हेतै। ओहिने देखै छै अहाँ केहन हत्ता काटा छै, कपड़ा तपड़ा हेतै मैल लागि जायत। ओ मतलब कच्छा पहिनऽ पड़ै छै। तो देखिए इधर हाँ तो वीरेंद्र जी, हाँ बात जी बोले। एक बात हमरा तो जानकारी नहीं भेल, भगत राम जी डंका में काफी अपन तन मन लगा के साथ रहल छै। आज का पहला कुश्ती सतीश और अरुण के संग। देखिए इधर हाँ तो वीरेंद्र जी, हाँ बात जी बोले। एक बात हमरा तो जानकारी नहीं भेल, सतीश जी बाजी मार के निकल चुकल छै तऽ कल से जीत गेल छै। अरुण के पराजित कर के सतीश जी आए अपना पहला जीत हासिल कर लगे। जेकर सुनू वीरेंद्र जी आइ के कुश्ती के निर्णायक स्वयं मेला समिति के अध्यक्ष श्यामलाल मेहता जी करते ए लाल नेता भी छ। जी जी जी, आज देखो सब यानी अभ्यास करो महिला कुश्ती के हम पहलवान के आगे पीछे पेश करो। चलो आइ के कुश्ती एते समाप्त होइ छै। आइ के कुश्ती एते समाप्त के हम घोषणा करै छी। आइ के कुश्ती एते समाप्त करे के घोषणा करै छी।